अरे बिरहा के आगियाला गेला यही तो न से कवन साखी मार दिहली तो न ए राम कवन साखी मार दिहली तो न ए राम कवन साखी मार दिहली तो न माय हरि जी आ कवन साखी मार दिहली तो न ए राम आ बिरहा के आगियाला गेला यही तो न से कवन साखी मार दिहली तो न ए राम। आइ काल्हि के लोक सब तते नहि सुकुमार भऽ गेलै हन जे गाड़ीके बिना जे है कतहु जेबे नहि करै है आइ। लेकिन हम देखू बूढ़ पुरान अखनो हमरा देहमे एते कुब्बा है आइ जे कते कोस जमीनके नहि के आ कहाँ से कहाँ चलि जेबै आइ। बूढ़के शरीर है तैयो आ तें दुआरे देखियौ न गाड़ी के लिए न घोड़ा के लिए आ पैदले जे है चोरे चोरे चलि देलियै। ओहमे जाइ छी पुतहुके विदागरी कराबै लए। की करबै का हम सुकुमार थोड़बे छी आ जे बोलेरो कलू स्कॉर्पियो कलू आइ अखनो जे है 10 कोस जमीन नांगि कऽ कतऽ से कतऽ पहुँच जेबै कतऽ से कतऽ। हाँ हमरा अथी नहीं है का अब फालतू के रुपया पैसा खर्चा करू। रुक जाओ रुक जाओ जल्दी निकाल कथी रखने छै एहिमे? जल्दी मोटा में कथी है जल्दी निकाल जल्दी न तखने गोली मार दे। कुछ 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 नहीं कुछ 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 नहीं जल्दी जते कुछो रुपया पैसा नहीं। है मोबाइल वाल जल्दी निकालू ए निकालू देखो ये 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 निकालबे कि नहीं निकालबे? ए हम गरीब ओना नहि है सरदार जी एकरा मारू पहिले। गरीब आदमी छी। निकालबे कि नहीं निकालबे? कि जते में गोली है सबटा गोली गाड़ में मार देब हम। यौ जल्दी निकाल। केहन आदमी छी अहाँ केहन आदमी छी रे। हम पुतहु के जाइ छी विदागरी कराबै लए धोथियापुर। अरे पुतहु के विदागरी करावे ला जो चाहे के बेटी के विदागरी करावे ला जो उने हम जाने छी तू दबी के दबी पैसा। हे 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 बाप रे बाप रे जल्दी जल्दी मोटा मोटा ले मोटा देबै खाय। ए सरकार हमरा किया अहाँ मार रहल छी का? हम गरीब आदमी छी। गरीब आदमी छी सब कुर्ता वाला कह के हम गरीबे आदमी छी। हैं नहीं कुछ है नहीं कुछ है पैसा नहीं। देखू अहाँ नहीं हमरा कुछ जान से मारू नहीं कुछ है जेबी में। मालिक हाँ 200-300 रुपया है। निकाल निकाल जल्दी। अरे कुछ नहीं है गाजो के पाई कम से कम ऊपर भ जेतै ना। आब देखियो 500। 500 छली पैसा नहीं गरीब आदमी छी। हे हे मारियो हे पुतहु के मारियो। विदागरी कऽ के लऽ जैतियै गोर लगाय दितियै उएह 500 छलै हमरा जर में ते दुआरे। ठीक है और निकाल और कथी रखने छी? ई में तऽ भेसलीन है का हवा जे बहै है ना भेसलीन। तऽ लोल हमर फटि जाइ है। हे रुकू ना रुकू ना रुकू ना लगा लै छी ओहिके बाद अहाँ लऽ लेब। झूठा भेसलीन नहि रखै छी हमसब नहि लै छी। चल चलियौ सरकार एना किया कहै छी रुपैआ पैसा वाला के ना पिछाड़ी अहाँ सब पड़बै। डाकू छियै कि डकैत छियै? हमसब डकैत छियै आ डाकू दुनू छियै। बुझियौ जते एहि रास्ता से गुजरे है ने सबके पकड़ि कऽ बढ़िया से पैसा छीन लै छै तकर आ बाद ककरो छोड़े नहि छियै। हाँ। सब छीन छून तऽ लै आब तऽ जे छियै। छलै से दऽ देलियै छोड़ि दिअ जान हमरा बकैस दिअ। अखन केना छोड़बै? पहिले तोरा गाछ पर चढ़ा के आ बढ़िया से उल्टा बान्हि बान्हि के तकर बाद तोरा मारबो खूब साटा से चाबुक से तकर बाद छोड़बो। चल एकरा पकड़ के लऽ चल। हे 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 एहन बात नहि करू। डंटा डंटा डंडा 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 लै छी डंडा लऽ छी का। बाप रे बाप कोन गुंडा के फेरी में पड़ि गेली। हम तऽ कहलियै शॉर्टकट रास्तामे है जेबै तऽ गुंडा सब नहि पिछाड़ी पड़त। आ देखियौ कहाँ से कहाँ पड़ि गेलै। आब की जवाब दियै से नहि जानि। चल जल्दी चल चलू चल जल्दी चल जल्दी चल किधर जल्दी चल जल्दी चल। किधर जाओ? गाछ पर गाछ पर गाछी में। इएह गाछ पर हम टांगबै। हाँ टांग के तब तितर पर मारब तितर पर। हमरा गाछ रुकू रुकू एक मिनट। आम की भेल आम की भेल तोरा आम की भेल तोरा? झाड़ा लागि झाड़ा लागि गेल। देख सारा तोरा अखने मारलियो नहीं है टांगलियो नहीं है तखने तोरा झाड़ा लागि गेलो। डर से अहाँ लागि लगल डर से। तऽ जल्दी हग हगे के मुँह तक एते पर हग हमरा एते। सामने में। एतऽ केना हगबै? तऽ एतऽ हगबै तऽ अहाँ देख लेबै ना आइ हमर इज्जत सबटा देख लेबै अहाँ। हम चाहै छी झाड़ी में जाकऽ हगी। अच्छा लाज लगै हो तोरा? आ ठीक है कहिया नहीं तऽ महकत। जोन इस साइड में बैठ के हग तब तक हमें नहीं घूम जाए तो साइड में बैठ नहीं घूम रे। ऐ कछुआ नहीं घूम जल्दी हग बगल में। अच्छा ठीक है ठीक है हम यहाँ खोल के एते बैठे छी का। आ भागे के कोशिश नहीं करिए। नहीं नहीं, हम किया भागबै का? हम बुढ़बक थोड़बे छी जे भाग जेबै? बुढ़बक थोड़बे छी। बाप रे बाप, इएह मौका, इएह मौकामे हम फायदा उठा कऽ भागि जाइ छी का, नहि तऽ ई मारतै। ई सब तऽ हागा हागा भरत। जय बजरंग बली। भागलो, भागलो, भागलो। ए, रुक जो, नहीं तऽ नहीं गोली तऽ मारि मारि देबौ। देबौ गोली। कहै छौ रुक जो। ए, ए, कहै छौ रुक के, तऽ गोली मारि देबौ। आगे बाबू, बाबू। सब इलाका हम बड़े। अब हाँ जी बोल था। आगे घेर देबौ। मने फोन करबो, आगे से घेर लेतौ गुंडा तोरा। हमर पार्टनर सब होत, रुक जो। देखै छी, देखै छी। दगू ने मालिक यौ। कहै छौ तोरा ना। रुक जो। रुक जो। खींचा। रुक नहीं रहल हूँ। मार चाकू फेंक। मार चाकू फेंक। साला गिर गेला, गिर गेला। हाँ? ए मालिक, हकम गेलू यौ। ई सार चकमा दऽ के भागि गेलो, चकमा दऽ के भागि गेलो। यौ, हम नहि सोचने रहियै कि बुढ़वा के एते पावर हेतै, एते जोर आइ दौगतै। काल्हि के बुढ़बो सब एकदम दिमाग के तेज भऽ गेलै। हम कहलियै बुढ़वा सठियाल होतै, लेकिन बुढ़वा बहुत दिमाग लगा। देखियौ, कहैत रहे झाड़ा फिरै छियै, आ भागि गेलै। कोई बात नहीं, जाय दही बेटा के, जाय दही। जाके जेतै कतऽ? फेर ओनी से गुजरतै ने। हाँ। चलतौ तऽ जंगल में। ओकर सामान आ 500 रुपैआ।